अरे फंस गया कनी, निकलिया तो पीछे से। तो रिक्शा चलबै छा कि की चलबै छा? क्या बेर तो हमरा ठेलबै ठेलबै तऽ जान मारि देबह की? अरे रास्ते यहाँ नहीं तो हम की करिए सरकार? डगला डगला डगला। रिक्शा वाला है कर। आहा। आ, रिक्शा वाला, सुना सुना सुना। हाँ हाँ, की बात है, की बात है? सुनू ना, हमरा सोनकी ना पेट्रोल पंप पर जाए के है। सोनकी पेट्रोल पंप? हाँ। आइ सोनकी नहीं जेतै, बुझलियै? ई रिक्शा जे है बुक भऽ गेल है। हौ चल, लेट भऽ रहल है कन बहुत। आय आय। बुक भऽ गेल छै? तोरा जे कनको पूजा समझ नहीं आबै है? आय। देखऽ, रिक्शो भागल जाइ है कर। हमरा गाँव के तू भड़काबै छौ, जा के भड़काबै छौ। गाहक के हम कहाँ भड़काबै छियै अखन? रिक्शा जब हम बुक कऽ लेलियै तऽ फेर एकरा कतऽ बैठेबह? अरे सबसे पहले तू जा 250 रुपया में हम बात किया था। हाँ। तो वो बात को तुम लागू किया? नहीं, 125 रुपया कहलियै तोरा देबा। साहब अपना मन से ने कहा, अब मेरा मन से तू चलेगा। आधा पैसा दिया है तो आधा टांग उठा के तू रहेगा। हम आधा नहीं, पूरा हम बैठ के जेबै, जे कहि देलियै अहाँ। तू बैठ के जबही? हाँ, बैठ के जेबै, बैठ के जेबै। छठी रे। तोरा बुक केने छठी। छै रिक्शा? हम बुक केने छियै कि कथी केने छियै हो? बुक के नहीं है, 125 रुपया में तू बुक हो ले। हाँ, बुक कऽ लेली। एक बेर जब बुक कऽ लेली तऽ बुक कऽ लेली। आब कोई नहीं बैठता, जे कहते हम जेबै बैठ के आराम से। हट कर मैडम, तब बैठते 200 रुपया दे दे सोन। हम नहीं बैठे देबा, जे कहि देलियै। हम अकेले जेबै बैठ के। रे तू नवाब के बेटा छी रे? हाँ। नवाब के बेटा हम छी? बुक केने छियै ने हो। छोड़ू। फेर देखबा। सरकार आ रही है। झगड़ा नहीं करू। देखबा। झगड़ा नहीं करू, झगड़ा फेर नहीं रिक्शा करू। चलाय तोरा हम बंद करा देबा, जे फेर कहि बोल के देलियै। तोर बाहर पर तोरा हम हाथ पादो रिक्शा चलबे नहीं देबा, जे कहि देलियै हम। ए मैडम, बैठो वहां बगल में। हट, खुदर में। देखियौ। छियै। देखियौ केना बैसतै फेर। देखा, ई बात ठीक नहीं कऽ रहल छ तू। ठीक केना नहीं कर रहलियै रे? केना नहीं कर रहलियै? जब हम बुक कऽ लेलियै तऽ फेर तू कैला दोसर के बैठाबै छहो? हमरा लेट भऽ गेल, कनिया हमर बीमार पड़ल है, तो कुछो नहीं समझ में आबे है। जे बात हम कहने रहिए 250 रुपया से पर एग्री भऽ जेती तब तोरा फैल से बैठे देतियौ। जाउ अपन सवारी लऽ कऽ, हम दोसर कोई गाड़ी से जाए। मैडम, अहाँ नहीं तकलीफ करियौ, बुझलियै रे? अहाँ के बैठा देबै, एकरा उतारि देबै कान पकड़ि कऽ, बुझलियै? उतरैया। ई सिखल केहन कहाँ रिक्शा वाला के बारे में? तू जे है सिखाबै चला। तऽ। बहुत लेट भऽ रहलै, जल्दी निकाल, चल। एक बात करू मैडम, अहाँ अगला सीट पर बैठू, बुझलियै? दिमाग उमा गया? हम अगला सीट पर बैसब? हाँ? आगा नहीं बैसबै अहाँ? ना, हम आगा नहीं बैसब। अच्छा ठीक है, पीछे बैठू। आइ साइड हो, साइड हो जल्दी। साइड कहाँ होइए हो? अरे एक टांग उठा के रख। एक टांग किया उठाइए? 125 रुपया तोरा देलिया हन, कना बैठ के जेबै दुनू पैर धऽ के। 250 रुपया कहने रहियो। हाँ। 250 रुपया दऽ देती, दू टांग तोरा बैठाबे देतियो, लेकिन आधे पाइ नहीं देला रे। हाँ। एहि दुआरे एक टांग उठा के रख, मैडम बैठते। ए मैडम, बैठिए। पहली बार एहन रिक्शा वाला देखलियै, एगो टांग केना उठा के रखिए? ठा के अभी रिक्शा खरीद ले तू। कहियो ना घुस खवाइए के हमरा आधा आइकाल्हि के टांग कहीं छौड़ा। बाहर रख के चल आइ बैठले बैठू। हन। कहीं और कहियो ना घुस के ले। ए घुसा के बैठे कते बौआ। गुस्सा किए हो? एगो टांग तऽ बाहर हम कऽ हाँ लेलियै। तऽ कतऽ जान के जपाल बज जाइ छै गाड़ी रिक्शा पर। जान के जपाल बैसल छियै, तू तऽ नीक नहि कऽ रहल छह जे। बैठू बैठू। बैसू। हाँ। से एक रत्ती गो जगह है ये ने, टांग एकदम बाहर कऽ देलक। बात के बुझता नहीं है। 200 रुपया कहाँ है? 200 रुपया वहाँ देगा, इसीलिए दोनों टांग रखेगा फैल से। है 200 रुपया कि 100 रुपया का लिया? अरे मैडम, हम एने लखरुआ थी। की है? 200 रुपया लगेगा, 200 रुपया। सोनकी केतना दूरे छै जे 200 रुपया तक के भाड़ा छै? 100 रुपया देब। 100 रुपया? 125 रुपया देलियै, एगो टांग हमरा धरे देलक। रिक्शा पर चढ़े से पहले बोलले रहलियो कि हम तोरा 100 रुपया से ज्यादा नहीं देबो। आपको 200 रुपया लगेगा। फल से बैठना है तो बैठिए, ना तो एक टांग उठा लीजिए। फैल से बैठिए। पहले से एगो के बैसा ले चल आ तो बगल में बैसा के तो फैल से बैसा बैठा। 100 रुपया देबो, चलबो तो चल। ठीक है, 100 रुपया दीजिए। आप एक टांग उठा के रखिए उसी का तरह। एक टांग उठा के रखिए? हाँ। ई देखियो तो। एक टांग उठाइए, आधा पैसा दीजिए तो आधे ना बैठिएगा आप, बीच में तीसरा आदमी बैठेगा जाके। फिर तीसरो आदमी तू बैठेबा बीच में? हे भगवान। तुमको क्या बुझाता है, हैं? क्या बुझाता है? हाँ, दाई में जगह छा जे जगह बैसबो। एकदम तीन आदमी बैठते, चार आदमी। ये जगह का पैसा तुम दिया है खाली जगह को? खाली जगह। खाली जगह तू छोड़ दिया, मैडम छोड़ दिया तो हम उसको भरेंगे ना। जगह कहाँ छो, बताऊ तो। जगह जहाँ भी रहे, तुम्हारा एक टांग खाली किया तो वहाँ जगह नहीं बनेगा। हमरा लेट भा रहल है, जल्दी से हमरा छोड़ा। अब 100 टांग रुपया उठाइए। देबो। एक टांग उठा लीजिए, 100 रुपया में एक वो टांग पहले रखने पहले देंगे। रिक्शा के ये हैंडल पकड़ ले है। 100 रुपया में एक वो टांग रखने देंगे आपको। ए। दूसरा टांग रखेगा, 200 रुपया लग जाएगा। देखियो तो बउआ केना बजै छै ई तखनी से। हमरा के हमरा देखै छियै, एके गो टांग रखे देने, एगो तो बाहर हम केने छी। हमरा टांगो दर्द करे, जल्दी चल ना। चलू, 100 रुपया हम कहलिए। वहाँ उतारेंगे, हमको झट से पैसा चाहिए। हाँ, 100 रुपया देबा। फिर 100 रुपया कहते हैं। तो 100 ना। एक टांग उठाइए ना। ए। टांग उठाइए, एक टांग हटा के चलो रखिए। ना, तोरा एको सौ आधा देबो, पैसा 50 दिए हैं, रुपया आधे में रहिएगा। 50 तीसरा रुपया। कस्टमर आकर बैठेगा इसमें, सिखाते हैं हमको। यहाँ जाके रिक्शा चले नहीं रहे बुझाए, तेनाहिते बुझाए। आ देखो, टांग बाहर कऽ के एगो टांग धेने है। लवर लवर नहीं बाजू वहाँ से। रिक्शा वाला। पुरखा के आके। अरे यार, हिले जिला हिले बलिया हिले ला। लागेला आला चके तहार कमरिया। देखा रिक्शा फंसा अरे भाई साहब, थोड़ा ढकल दीजिए। हम क्या ढकल लेबै? तो पैसा नहीं दे छै, फ्री में जाइ छै की? हैं? ए, आधा पैसा दिया है। आधा पैसा दिला के मतलब कि तो ठेल दिया के बार बार ठेलिया, तखनी से कते बार ठेल नहीं छै। आधा पैसा दिया है, आधा काम करवाएंगे तुमसे। एकरा कह ठेले ला जेते ठेले ला। है, हम रिक्शा ठेलबै। मैडम नहीं जाएगा। मैडम किया नहीं जेते? इहो तो आधे पैसा देलकन, कह एकरा ठेले ला। मैडम का कोन ऑपरेशन दवाई हुआ से है। बजै छियै? मैडम नहीं जाएगा, तुम देख लो उधर से। रिक्शा ठेल। देख लो उधर हम से। नहीं ठेलबै रिक्शा उक्सा। अरे आधा पैसा दिया है तो आधा नहीं काम करेगा, फुल पैसा देता तुमको नहीं ढकलना पड़ता। फुल पैसा देती तो नहीं ठेले पड़ती। नहीं। केहन केहन रिक्शा वाला से पाला पड़ गेलै से। ये चलू ना, एगो लेट पैर होइया। एगो पैर दहे धरे ला, एगो बाहर निकाले, एगो अंदर धरे, ऊपर से ठेलबै है का ठेलबै ठेलबै तऽ हालत खराब। ढकलो। आ, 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 रुक जा आ। रुक जा रुक जा रुक जा, बैठे दा, चला। अरे ई केहन रिक्शा वाला के फेरी में पड़ गेली से ने जाए। बलिया हिल आ। फिर ए ए, मैडम, ए चक्का फंसा, जल्दी ठेलो उधर जाके। है, हम जाब चक्का ठेले। हां? दिमाग में या है के? आज हम जाइ छी चक्का चक्का यहाँ उठा लिए यहाँ हैं? न कहै छै कि नहि। उसका तरफ से जो फंस गया था वो नहीं निकाला, अब तोरा तरफ से फंस गया है, तू निकालो। अच्छा, अहाँ रिक्शा वाला छी, अहाँ जाउ ठेलू गा, हमरा से नहीं हैत। 200 रुपया नहीं दीजिएगा तो चक्का नहीं ढकालिएगा। अब कथी चक्का नहीं ढकेलिएगा? हाँ? आके चक्का ढक लेला, हम बैठल छी रिक्शा पर की? उस साइड का फंसा वो आदमी बेचारा ढकेल दिया। हाँ। अब आपका साइड का फंसा है तो उसको कौन ढकलेगा? आप ढकलेंगे? बने ओकरा से ठेलबाबै छलै, हम ना ठेले वाला छियै। आप ढकलिएगा कि ए? नहीं ढकलिएगा? हम जाइ छी रिक्शा ठेले। न कहै छै की दोनी? वो अपना साइड में बैठा हुआ है, उसको दिक्कत कोनो है? आपको ना दिक्कत है, ढकलिएगा नहीं। ओकरा से हमरा कुटमैती करे के या कोन अइले, हम की जाने गेलियै? अब ठेला के न ठेला के उ समझे, अहाँ समझू, हम नहीं ठेलब। अरे आदमी से रिश्ता फरियाने से ए? होता है। एकरा से कुटमैती करे के रिश्ता फरियाबे के न कहै छै की दोनी? थोड़ा सा जल्दी ढकलिए। करा ना होले। आ, जा, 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 हमरा से नहीं ठेलत। अरे ढकलिए नहीं आप। कैसन ई रिक्शा वाला जीवन है, पहली बार ई रिक्शा वाला मुंह मचड़ा के देखलियै जे हमरा से रिक्शा देह में गोश है है नहीं, रिक्शा चलबे चलि आबे। कहियो बात चलबे रिक्शा नहीं चलबे। है ये नहीं। हाँ हाँ हाँ, भाग गए भाग गए भाग गए, बैठो। भाग गेलै तऽ अच्छा से रास्ता में कहूँ तू न कहिया कि अब मतलब कि धक्का दिया एकरा चाहे हमरा। अरे यहाँ के बात रोज चत्ते है जे रमका देबै एतऽ से हम। भर रास्ते धक्का दे, एना लगैया कि रिक्शा वाला ई सवारी है, हमही सब रिक्शा वाला छी, एकरा हम ढो ढो के धक्का वही ना देबै के तेना जा रहल छी। तेनाहिते समझ हाँ? लेलकै ठेला। कखनो उ धकियाबै, कखनो हम धकियाबै छी। अच्छा बैठू बैठू, हल्ला नहीं करू, बैठू ना। डोलबा पागलबा कहीं के। रास्ते फेर एहन डेंजर है तो हम की करी? हाँ, हम ही रिक्शा ले छी, पाइ लेबहो तू? हाँ? अच्छा धक्का कहलिए दियौ, तो पाइ हाँ, देबे ले के यहाँ बैठू ना। बताओ सब काम। भिनसरा से हर हर खट खट होई है, हैं? भिनसर। भिनसर से रिक्शा चलेलिए जे कहलिए भिनसरे भिनसरे बहुनी करबै, दूगो रुपैया कमा ले। या कहुआ ने चलेलै? चला ना, तू कथी बकवास करे छा, चला ना जल्दी। जाए कि रिक्शा वाला के घरे लेट जाके भऽ गेल, रहो। हम कनिया के मन खराब है। मन कोन खराब रिक्शा है वाला के फेरा में पड़ गेली से ने जाए। हाथ छिला गेल। मन खराब है तो ओकर हम गारंटी लेने छी। केकर मुंह देख के उठली भोरे भोरे जेना बुझाए का जतने बुझाए खराब भऽ गेल। अभियो ने चले। नहीं घिचाइ छै। आहा। हाँ, आब जल्दी चला। देखियौ रमका देबै। रमका देबै। आब रमका देबै। आ, आ, ए, रुको, ए। आब की भऽ गेल? आब कथी भऽ गेल एकर? हैं? कोन बियाह देखा धऽ कोन देलकै? बेमारी आब धऽ लेलकौ? अरे मौगी हमार तते ने खिया देलकै भिनसरे भिनसरे, कहलियै टाइम से दिहे टाइम से, आ बिना टाइम में खिया दैया तते ने पेट में हमरा दर्द उठ जाइए जे तुरंत तुरंत हमरा झाड़ा लागि जाइए, बुझली? अबै छी 5 मिनट में, रहू अहाँ। बाप रे। ए भगवान, ए भगवान, कैसन रिक्शा वाला हमसे भेंट भऽ गेल भोरे तोरा भोरे। रिक्शा वाला से भेंट भऽ गेलै, सब तोरा काल क्रिया हो सब एते, आ तोरे चक्कर में एते भेलौ हन। तू नहि एती तऽ हमर टांग बाहर नहि करती के, नहि हम फैल से हम जैती बैठ के। रे सरद हुआ, तू तऽ पहिने से बैसल छल, तोरा तऽ मालूम होय के चाहैत रहलौ। हम- तोरा चलते हमरा एकटा टांग उठेले छल। तोरा चलते हमरा एगो टांग बाहर केलक हन कन। अब अगला कहीं जे पहिले से रहलक कहाँ कतऽ जे चोरवा के रिक्शा वाला के ऊपर बैसल रहलक की रिक्शा पर, करे? एकरा मालूमे नहीं छल। सब तोरे चलते भेल हन कन, तोरे सब चलते अथी तोरा करे चलते। हन। न कहै छै, बार बार झोला ठेला लेके आबे है, बार बार बैसल अथी करे है, कने अथी करे है। हमरा पर इल्जाम मत लगाइए। तऽ के कर तोरे चलते एते भेल हौ? न कहै छै, रिक्शा कहाँ पर कतऽ बैसल चलि छल आबै कमा छै? लेल तऽ कनी बुझाइ छलियै कि रिक्शा वाला अकेले केहन छै नहि छै जे। अकेले हम जाइ छी बैठ के। सकेत में बैसल छलियै, एकटा टांग उठा तोरा के चलते हम एकटा सकेत में टांग छली बैठल टांग में लटका के। केहन केहन में पाला में पड़ि गेली से ने जा। जो तू ही बैठ के फैल से बैठ के जइहे। तू जो बैस हम नहीं जेबै, जो हम दोसर रिक्शा वाला खोजि लेबै। टांग उठा के अब तू ही जो सूत के बैस जइहे, तू ही सूत दे के 150 रुपया जइहे। जइहे। हम 150 रुपया फूटल कौड़ी नहीं देबै हमहूँ एगो रुपया नहीं देबै लऽ लेते आब रिक्शा फूटल कौड़ी नहीं देबै यार, जाइ अब हमहूँ नहीं देबै एगो तू रुपया सोच, तू हम नहीं जे सोचबै, टांग लटका के जाइ बैठ के छी, जाबै छलियै, दोसर रिक्शा वाला दुनू टांग खोजि लेबै। धऽ के। हमहूँ कहलहुँ दुनू टांग धऽ के आ तोरे बैसल चलते छलियै खाली एते मुड़ी भेलौ, मचरा। जो आब तू उपाय तोरा जाइ चलते छी, भेलौ रे मुड़ी मचरा रे परिवारे सरक रे तोरे चलते भेलौ बा भाग ओने मुड़ी मचरा कहीं के रिक्शा वाला के कोर फूट हाँ रे वाह भऽ गेलै यहाँ पेट खाली हाँ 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 यो कहाँ गेलियै यो यो बाप रे भाइ साहब ये कहाँ गेलियै ये ये भिनसरे कहलियै जे सबे सकाल जाब तऽ दूगो रुपैआ पैसा कमायब एक तऽ घरवाली हमरा हरा खटकर घर पर केलक आ वएह हमरा बुझाइए बिसा गेल बाप रे ककर मुँह देखौली से नहि जान बाप रे बाप मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू लाइक करू शेयर करू आ रोज देखैत रहू धन्यवाद।